बेचतै नहि जमीन तऽ ई बाँटि कऽ नहि दै छथि सब दिन घूम सब सतुआ पिसैत रहतै जकरा जे करैके छै से हमहूँ देखै छियै की करै छै से। कहाँ गेलै कहाँ गेल हन छोरा गेलै हे बाहर क्या की भेलन जे की भेलन हँ हँ आइए छौड़ाके जब बाप मरिए गेलै तखन बाप दादा की है ओकर चचा मिश्री लाल हँ से की कह की कह चाहै छथिन कहै ला हम ई चाहै छी कि हमरा सुनऽमे जे आयल हन ओ छोड़ा जमीन बेचै है कहाँके जमीन किया बेचै है जमीन तऽ बेचतै ने नहि बाँटि देथिन तऽ हँ हिनका संगे घून संग सतुआ पिसैत रहतै बाँटे वाला कोनो कोन तकलीफ कोनो दिक्कत होइ है इएह दिक्कत होइ छै तेँ ने दिक्कत होइए हमरा हमरा बाँटि कऽ दऽ दो तऽ हमरा जे मोन हैत से करब हमरा मोन हैत तऽ महल बनि लेब मोन हैत तऽ बेच लेब हँ तऽ मतलब हमर कोई वैल्यू कागज कथी के पत्तर वैल्यू? जतेक है कागज पत्तर ई अपना पास में हाँ, हमरा लेने पास है। छथिन दबिया लेने आराम से छथिन। रख, एहि लए हाँ, टेंशन नहि। तऽ झूठे टेंशन ने हिनका जे मोन हेतनि जतऽ जे मोन हेतनि से करथिन जतऽ जे मोन हेतनि गाछ वृक्ष लगेथिन आ हम सब मतलब नहि छै हमरा सब ससुर तऽ की हम सब जेना तेना रहबै हम कहलियै नहि लगबे हम कह तऽ की कर छथिन ई सबटा हथियेने जाइ छथिन बढ़ल जाइ छथिन सब चीज मे हँ आब देख। कनि कनि कोरि कोरि कऽ कोरि कोरि कऽ बढ़ल जाइ छथिन आर बढ़ेने जाइ छथिन हथियेने वाला ई हँ? कोन बात तऽ तहन की है ये जब जमीन मोन मे- हमर भेलै चाहे अहाँके हाँ। भेलै बात तऽ एके भेलै कथी के बात एके भेलै मोन मे नहि छनि कोनो छल कपट तऽ बाँटि देथुन कहिया बाँटथिन हये हँ? बाँटे वाला कहिया हमर बाँटथिन? भाइये कहि के गेल रहे कि भाई भाई में भिन भिनाज नहीं होई के हँ भाय अब भाय मरबा के छोड़का मरि गेलै हँ तऽ भाय हिनकर कहि के जे गेल छलनि हाँ। तऽ भाय नहि छल ठीक छै ने भायके बेटा छै एतऽ ई बाँटि कऽ देथुन आ नहि हमर बाँटथिन जे तऽ नहि तीनू बेचथिन। बेटा ई ड्रामा सुनत तब की होत हँ, तीनू तऽ मिल के अगर जे अपना मारे छोड़ा के अपना तीनू लेल हथिया के राखै छथिन आ हमरा सब चाहै देखै छथिन छह? कतौ एक दिए हाँ, ये हथियाबे वाला बात नहीं। तीनू बेटा में से केओ बेटा नहीं भोगतन कोई ठीक छै चढ़ेलक? ने? कोई चढ़ेलक हमरा के बराबर? चढ़ायत के चढ़ायत ओनाहितो गाँव में सार सब 100 है हाँ चढ़बे बढ़बे मतलब बाजी त हमरा केओ चढ़ाय बढ़ाय देलक हाँ हम जिंदगियो में नहीं सोचने रही कि भाई भैयारी में कोई भिन विनाश करते आई छौरा ओकर बेटा आबि के चाहे है कि तोर बात तीनू बेटा में से केओ नहीं भोगतन ठीक छै ने देखू, ई चाचा भोगे वाला दोसरा बात नहि के करू, गर्दन गलत काटि बात ली, नहि बाजू, कनिया। अपना बेटा पर जोड़ि ली सएह चाहै छथिन ने ये केना बुद्धि सिखाबू केना ओ बात की की नहीं सिखेती? है ई की सिखेती बात ओ रहै या नहि रहै ठीक छै कागज ने? पत्तर वाला बात ओहो दिन कहने रहे काका हो जे हमर जे कागज है ओ कनी दऽ दिअ आब तऽ किया नहि खोजलियै दै छथिन किया नहि दै छथिन सुनबो तऽ मोनमे करू। कोनो छल कपट छनि तेँ ने देखा। तेँ ने हथिये नहि देखियौ छथिन ककरो हँ? आरोप नहि लगबियौ आरो गलत ई- बात ई मरि ऊपर जेतै, जाने नहि जेतै, ऊपर। दाता दिनकर हँ? जाने दाता दिनकर दाता दिनकर सब लेल जाने छै हमरा सब लेल नहि दाता दिनकर जाने छै हाँ जे हँ? खोजलियै आब कनी हम वृद्ध भेली सुझाइ नहि है ओ छोरा दिल्ली से हमर बड़का बेटा आबै है वृद्ध तो भेल कबे है, खोज के से अपन बेटा आबै छै तऽ खोज बेटा हिनकर दऽ कऽ खोज हाँ जे खोज अहाँ अहाँ इएह टा छलखिन एगो ई हिनके टा बाप छलन हँ हिनके टा बाप जन्म देने छलन हमरा ससुर के नहि देने हम छलन कहाँ कहलियै कि हमर वएह तऽ कहलियै हम अपना बाप के दूगो बेटा हाँ। एगो अहाँके ससुर एगो हम कहथुन ने मोन मे ये तऽ गुड़ चढ़ तऽ गुड़ चढ़ फँकै छै मोन मे देखियौ, छनि गलत छल बात कपट, कनिया ठीक छै अहाँ ने? बजै छी। एहन एहन एना बड़ बजै छी पिलुआ जे- फड़तनि हिनका ठीक छै ने मुँह सम्हारू, पिलुआ मुँह सम्हारू। मुँह सम्हार ले ये हमर हम बेचते नहि हम तऽ जे खबै बेचै लेल कहबै हमहूँ कहबै किया ने कहबै किया ने कहबै बेचै लेल कते के पुतोह एहन होइ कि समझदार होइ पुतोह बुझलियै? अपन तीनू पुतोह केहन समझदार छन समझदार केहन हेतै। चूरै छन से देखा। बिसरि गेलखिन गलत बात केहन नहि बाजू। झाँटै छन आ तकर बाद ओ गर्दन काटै छन जबरदस्त की- झगड़ा जबरदस्ती की झगड़ा करब नहि सोचे दोसर के लिखवा गर्दन ले, काटि ली, अपना- लिखवा ले, आब तऽ आओर नहि लिखबै आब। लिखबे लिखबे भेल देखबै। देखै छियै हम ककरा बापक बाप नहि, मिश्री लाल जात ठीक- कागज नहि लिखै। मिश्री लाल के सबटा देखिए लेब। सबटा मिश्री के लाल हाँ, लऽ हेतै। लिहे लऽ लिहे हेतै। ने जइहे ऊपर ऊपर हाँ, ने जइहे छौड़ा रही तखन खून खराब हाँ भऽ जाइ। छोड़ आब खून खराब भऽ कल जाइ। खून खून बुझलियै? ई अपना तीनू बेटा चलल के ना सोचै अपना में छै। लड़ै हाँ। खातिर दोसरा के तहन की चलब चलब ना हाँ, हाँ? लिखवा ले, चलब लिखवा ना ले। लिखबेबे करब लिखबेबे करब आब तऽ हम कहै छी कि सेहो जमीन सब है ने ओहो हाँ। केना हो भोग जाए भोगतन नहि ठीक छै फेर ने भोगतन तीनू बेटा वाला बात एको गो नहि भोगिए रहल भोगतन छी। हँ भोग भोगिए रहल तें देखै छियै। छियै केहन चालि छन देखै नहि छियै केहन कते बड़कैत की चालि? होइ छन दनदनाइ दोसर छियै। सब चाहै छथिन गर्दन काटि कऽ खा ली आ अपना केहन बड़कैत होइ छन बाप रे। एनाहिते के रहतन ठीक छै जिंदगी हमर भरि। बुढ़िया सुन झोटा उखा आ, स्वर्ग और झोटा बुढ़िया उठा के ले। हम छोड़ि देबै बुझलियै? हम छोड़ि देबै बहुत बर्दाश्त केलियै बहुत हमरा तऽ इज्जत देलियै। भनक लागल तब। हँ बहुत इज्जत देलियै जे ससुर चोरिये, छै चोरिये, साउस छै घून छोड़ सतुआ नहि, वाला आ ई बात। जे करै छै तोरे तोरे घून सतुआ बाप रे बाप नहि तऽ ई घून सतुआ के कथी से बड़ देखू गलत हाँ? बात नहि बाजू गलत बात बुझलियै? हम नहि बाजै छी ठीक छै कथी ने भेलै कथी भेलै हमरा संग लड़ै लए आयल अरे हम की सुनै छियौ कथी सुनै छ बता अरे चाचा छियौ केहनो बुझली आ हाँ, कोनो तऽ बात कहै पहिले छी। हमरा से पूछल कथी तू घर के गार्जियन छ देखियौ हाँ बाप की कह के गेलो बाप की देखभाल हमरे करे अच्छा देखभाल तोरे हौ कोनो काम ले जाइ छै, कुछ कहऽ ले जाइ छै, तखन तऽ कहै छै हम कथी हर चीजमे बतबियौ हैं। आब व्यस्त रहै छियै तखन के तऽ हम कथी करियै? ई सुनै मे केहन आयल तू व्यस्त रहै जमीन छै बेचै छी। ने? कोन जमीन बेचै छी हम? गाछी वाला। एहि लेल कहै छै कान तू लऽ के चलि गेल छ, एहि लेल फेर दूटा बात कहबै तऽ कहबै तऽ भतीजा। ओ मतलब हम पागल सन अरे छी कि कहियो सीधे बेचब ना, फुल पे। बेचब। ये झूठ बात केला बजे सर्वे करवाबऽ के छलै कागज, ताहि दुआरे जे छै बात। आब देख, सर्वे करबे के छलै तऽ एक महीना तऽ पहिले करै छल कागज आर जमा। हम की कहलियै छल कि हम करबा देबै, कऽ देलियै, सर्वे भऽ गेलै। अच्छा। बुझलियै? हौ, मतलब जमीन हमर नहि छै जे तू जे करवा दै छहक। बाप रे, केना अपना मोन में छाल कपट। अरे जमीन हमरा तीन गो बेटा ने, हमरा चारि गो बेटा, एगो नहि। तहु हमर बेटी भेलै। तोहर बाप रे बेटा हम बाप, नहि केहन छियौ बेटा बुझै। बुझलक? आर एकटा बात कहि दै छियौ, करवा देलक ने कागज पत्र अलग कराओ, कागज पत्र अलग कराओ। अरे अखन जे है ज्वाइंटे एके में अलग अलग भाई भैयारी के भेलै कहाँ? हो, फालतू के दिमाग नहीं खराब कर। नहीं। तोरा दिमाग में अपना- कचरा घुसल अपना हो की तीनू कही? बेटा के लेल बँटतै ताहि लेल भऽ जेतै, अरे हमरा बाटा नहि बकरा हेतै। हमर हँ? बेटा लऽ ले हन। हेतै। चढ़ के जमीन हिनका तऽ मोनमे छनि टीचर पिलुआ फटतन पिलुआ फटतन। टीचर बड पिलुआ पिलुआ किने हो। हाँ, ठीके बात कहै छै ने, ठीके बात कहै छै। अरे हमर बाप मरि गेलै हैं? काल्हि भने जे तू मरि जेबहक हैं? तोरो में छल कपट छै, तोरा बेटो में ए। छल कपट छै। तोहर बाप जते मरलौ नी तते तऽ हमरा टेंशन दऽ अच्छा। बाप रे बाप, पूरा जमीन जथा के टेंशन हमर है। हाँ, ओहि दुआरे जे ताहि दुआरे कागज हथियाबै छै करे तोरे रखने छै। करे तोरे दिमाग में हथियाबै छै। कचरा दुनू के घुसल है बौआ। देखो, हम किछु नहि सुनऽ चाहै छियै। यदि बात के छेड़ाइ गेलै तऽ कागज पत्र अलग करऽ, जमीन जे छै अलग अलग करऽ। आबे है हमर बेटा दिल्ली से बड़का, वह कनी समझे उमझे। अच्छा। अच्छा। तोहर बेटा नहि, जखन ई तू नहि नहि समझै समझै छै। छह, तू नहि समझै छह। अरे हमर ओ, वोल्टेज कम पूरा- है। आ, नहि नहि, अहाँ नहि समझै छियै, कहियौ ने, हम नहि समझै हमरा पर छियै। विश्वास नहि बात छै एकरा, आबैए। हमरा पर विश्वास। विश्वास वाला बात जते हिस्सा अहाँके हैत तते हिस्सा हमर हैत। अहाँके चीज पूरी लागत, हमर अकेले हैत, ठीक छै ने? तऽ पहिले भाई भैयारी बटेते रह, हमर जते भाई हेतै, भैयारी तते अहूँ तोहर बाप अहाँके की चाल यऽ ने सबटा देख, बुझै छी। हमरा बदनीति नहि करिया। देखो, हम तोहर बेटा के जते इंतजार नहि हमर जमीन तते बाप अहाँके रे। ससुरो के। तोहर बदनेति बेटा के तऽ इंतजार नहि तेहन यऽ ने, करबै। सबटा आब बुझै हम छी। जे छै जमीन जे छै बंटवारा कऽ कऽ हमहूँ दिल्ली बम्बई कमा जा चाहै छी, बुझलक? ताहि दुआरे बंटवारा कऽ ले लेकिन बेच कोई हम बुद्धि बेची हम फेंकी, तोरा से की मतलब छौ हैं? तोरा की केना मतलब? समझबियौ? मतलब हमर नहि भेल, हम बुझि गेलियै रे, तोरा ना कोई पिन चढ़ा रहल। अच्छा। कि अपने में अपने खून नहि, खुना। हम धिया पुता छियै, धिया पुता छियै जे हमरा के पिन चढ़ेतै? आबे है छोरा, फोन करै छी। हम तोहर बेटा के इंतजार नहि हम करबौ। बहस करै लए नहि चाहै छी। नहि। अच्छा। ज्यादा ड्रामा नहि करै लए चाहै छी। ओना कहते लोग कि मिश्री लाल भाई मरि गेलै, सब जमीन के एना पर हम नहि चाहै छियै। जते हमर एहन जमीन तते चाहै तोहर बाप। छै ने से सब दुनिया के लोग बुझै मतलब छै। तोहर हम बेटा के केहन छी। तोहर बेटा घर के गार्जियन ठीक छै छै ने? हैं? अरे गार्जियन वाला नहि एते तभी ने बाटा पर खड़ा पक- रे कैले तू- लड़ाई करे ला तऽ नहि एतो, कपार फोड़े ला तऽ नहि एतो। तू नहि कथी छै घर के कथी के गार्जियन कपार हैं? तोरा आँखि में फोड़तै? तोनी छाड़ देने छ हैं? अब अकेला हतै, अकेला हतै। आब हम बूढ़ पूरा शरीर काम में हम करबै, पूरा काम हम करबै, तू बड़ खाली साइन कऽ देबह। बड़ अकील बुद्ध हो ने। अच्छा, ओहि काल अपना हमरा बेटा के अकिल अकिल बुद्धि बुद्धि नहि छै। छै तोहर अपना बेटा बेटा के जादा अकिल छै। बुद्धि छै। देखा देखा, यदि बात आइयो ओकरा मोन में छै छाल कपट। ये छाल कपट। ऊ गिज्जा छै, ऊ हाँ, तऽ गिज्जा ठीक छै, बात। फेर पंचायती में जबरदस्ती वाला बात करै छी। ठीके कहै छै। जबरदस्ती वाला बात ठीके हम नहि करै छी, जबरदस्ती वाला बात बोला। नहि करै छै। बोला। ई बजाबू। हम किया बजैए? हम हम किया इहो आ- पैसा आधा आधा पैसा देबहक ने? आधा आधा पैसा आब देखो, मतलब जोर जबरदस्ती तोरे आधा पैसा हम दिए। आ अच्छा। बंटवारा नहि हेतै, ओ। बंटवारा नहि ये हेतै। तऽ तें ने कहै छै रास्ती से होते हमरो बेटा आबे है बहुत सब। अस्थिर से देख ठीक छै लेलियै। तऽ परसू किछु खुना हम नहि हेतै। हम जे छै पंचायती बैसाबै छियै, कहै छै एना एना जे छै हमरा पिती। ये पंचायती करे के कोन बात होते? तखन आप रुपी दऽ दहक, आप रुपी दऽ दहक, तोरा बाटामे की दिक्कत बुझाउ? बे हमरा कोनो दिक्कत नहि। जे कर देखिए, तीन मारि मारि के नहि गोट गोट के लिखवा लेलको गौआ। ओ, देखिए अच्छा, तू जाना चच्चा के भेलू नहि दै छी, तू जाना कक्का के तऽ देखिए। तू दै।